हेलो मिथिला, की हाल समाचार छै अहाँ सबके? आशा करै छी सबगोटा ठीक हैब आओर हमहूँ ठीक छी अहाँ सबके कृपासँ। तऽ आइ हमर भाय जा रहल अइ कलकत्ता फेरसँ, तऽ हुनके लए तैयार भऽ रहल अइ। हमहूँ सब तैयार भऽ गेलहुँ, आब बस ऑटोमे बैसबै, विदा भऽ जेबै। तऽ अहाँ सब बनल रहू ब्लॉगमे अन्त तक। जे आदमी नया छी ओ आदमी हमर चैनलके फॉलो कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ आओर लाइक कमेंट केना नहि बिसरबै, शेयर केना नहि बिसरबै। तऽ बस हमसब विदा भऽ गेलहुँ हेँ ऑटोमे बैस कऽ। बस हम छी, मम्मी छी, भैया छी, भैया जेतै, हम मम्मी जा रहल छी भैयाके छोड़ऽके लेल। तऽ बस आब हम खिरमा पहुँचऽवला छी किछुए देरमे, दरभंगा सेहो पहुँचब, दरभंगासँ ब्लॉग सेहो औतै। फाइनली हम खिरमा पहुँच गेलहुँ आओर मम्मी हमरा खिसिया रहल अइ कि इम्हर फोन जेबमे राख, ब्लॉगिंग त्लॉगिंग जादा नहि कर, मतलब खिसिया रहल अइ हमरापर से ब्लॉगिंग जादा नहि करऽके लेल। तऽ अहाँसब सपोर्ट करियौ तऽ मम्मियो खुश हेतै हमर से हँ ब्लॉगिंग कऽ कऽ आतिश बहुत बड़का नाम कमेलक। तऽ फाइनली आब हमसब खिरमासँ निकलि गेलहुँ। तऽ खिरमासँ निकललाके बाद डोमे आयल, डोमे क्रॉस कऽ गेलहुँ हेँ। अहाँसब ब्लॉगमे बनल रहू, अन्त तक लास्ट तक बनल रहू। आओर जे आदमी नया छी से आदमी चैनलके सब्सक्राइब जरूर करबै, बिसरबै नहि, आओर like comment share follow. Finally हमसब दरभंगा स्टेशन पहुँच गेलहुँ। तऽ अहाँसब ब्लॉगमे बनल रहू। देखियौ आब कनि देर बाद ट्रेन एतै, भाइजीके चढ़ेबै आओर हमहूँ सब घरके लेल विदा भऽ जेबै। तऽ देखियौ गमछा अपन बिहारके जे शान छै ओ छै गमछा, अपन बिहारके शान छै। कहै छै जिया हो बिहारके लाला, से शान छै ओ गमछा। तऽ बस आब किछुए देरमे ट्रेन आयत आओर इन्द्र भगवान सेहो कहै छथिन कि से आइ हम आइए बरसबै, काल्हि हमरा बरसै हइ कि नहि। तऽ मेघ पूरा चारू तरफ लागि गेल छै आओर ट्रेन सेहो आबऽवला छै। हम आओर हमर मम्मी एतऽ ट्रेनके वेट। फाइनली ट्रेन आबि गेलै आओर हमर भाय चढ़ि गेलै आओर हमसब विदा भऽ रहल छी घरके लेल। तऽ बस अहाँसब ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ, लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करियौ। हमर चैनलके नाम भेल Atish Maithil YouTube channel, Facebook page सबकिछु आतिश मैथिल, आतिश चौधरी कऽ कऽ अछि।